देखियो कुंभ मेला जा रहल छथि प्रयागराज। दीदी इनको बरकत हो, ऐसा आशीर्वाद दीजिए बड़े भैया को। भगवान को आप मानते हैं, उन भगवान को मानते। नारियल कपड़े में, रेड कपड़ा, लाल कपड़ा में घुमोस बुट्टी चाहिए ने, खाली झोरे छे। बच्चा वाला शायरी सब कहलिए, चूहा कूदे। नीतीश बाबू कथी कहलिए यार? मुख्य मुख्य फाइनेंसर सामने एक मुट्ठी लऽ लिअ। बुझलकै जे मौस के पाइ लगे लला है। मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी जे जतऽ चीज भेट जेतै बढ़िआँ ओतै कऽ लेबै भोजन। आ भोजन कथीके हेतै से एखन तऽ आब स्पॉन्सर जे सब करथिन, जे सब खुएथिन से सब बुझथिन। नीतीश बाबू छथि संगे। और हटियो ने यौ। और अहाँके ऋषिकेश कर्ण, हम तऽ भाइजी कहै छियनि, ओना सर छथिन ई। मधुबनीमे सरेसँ जानल जाइ छै, कियाकि केमिस्ट्रीके एकटा अलग लेवल शिक्षक छथिन। अखन अखन ई शिक्षक मतलब छथिन सब लेल। अखन हमसब भोजन पर भाइजीए कहबनि। की भाइजी, भोजन पर ने शिक्षक सर कहब अहाँके? हाँ, आइ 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 भैया, आइ बड़का भैया, आइ बड़का भैया, आइ सर ने। तऽ आइ हमसब फेर ओतै देखै छियै कतऽ गाड़ी लागै छै। हमसब सरिसो पाहीसँ निकलि रहल छी, देखै छियै गाड़ी जतऽ लागि जेतै ओतै भोजन भऽ जेतै। की यौ? बिल्कुल, हेबाको सएह चाही। हेबाको सएह। क्योंकि देखियौ हम अपन बैच माइक सब उतारि देने छियै। की कहै, बैक मैच के उतारि देलखिन जे ई नहि बुझाय जे मीडिया वाला एलै रिपोर्ट चक्कर बढ़िया खेनाइ खुआ दे, ताहि दुआरे भाई साहब हमर सबटा खोलि देलखिन हेँ जे भोजन हेतै सबटा उतारि कऽ पूरा खोलि खालि कऽ। आब देखै छियै जतऽ बढ़िया भेट जाय आ खेबै, लेकिन कोनो ढाबे ताबा समयो भऽ गेल छै बेसी। ए सरिसब पाही के सब अथी ओ टॉल प्लाजा जे है से एतऽसँ लखनऊ अहाँके 608 किलोमीटर, पोरबंदर 2140, गोपालगंज 224, मुजफ्फरपुर 90। हम अहाँके मैप वाला काज केलहुँ हेँ। एतऽसँ आब चलल जाय, देखै छियै जे जते हम कहलहुँ जते टकरा गेलै ओते भोजन भऽ जेतै। आओर एतऽ देखियौ सूर्यदेव अहाँके कते सुन्दर लागि रहल छथि। साँझके नजारा है तैँ एते सुन्दर देखा रहल छै। आब सूर्यके अस्त होवऽवला छै। आ पंजाबी सब कहत सूर्य अस्त पंजाबी मस्त, लेकिन बिहारमे अगर मस्त हेबै तऽ नीतीश कुमार तेहन हाल करता से भेटब नहि फेर। देखियौ कुंभ मेला जा रहल छथि प्रयागराज। गाड़ीके पूरा शीशा तीशा झाँपि देने छथिन। हाँ सब अहाँके, लेकिन अखन 30 किलोमीटर 40 किलोमीटर जाम चलि रहल छै, से बुझाइए जानकारी नहि छनि हिनका। नहि जानकारी हेतनि, लेकिन अपन अपन स्वेच्छा आस्था सबटा। दीदी निकालिए। अरे अब नहीं है। नहीं नहीं या, दीदी इनको बरकत हो ऐसा आशीर्वाद दीजिए बड़े भैया को। तुरंत ही गए थे लेकिन अभी तुरंत दुआ बहुत काम आता है तो दुआ दीजिएगा बस। एक सिक्का ले सकती हैं, समझे? नॉर्मल स्टूडेंट को आशीर्वाद रूप में। पापा वाला गाड़ी है तो घूम रहे हैं बस। पापा वाला है तो आप ही लोगों का है ना? नहीं है, 7-8 भाई है ना, तो मेरा ही थोड़ी होगा। आप लोग का आशीर्वाद बस, आप लोग का आशीर्वाद बोला जाता है जो बहुत ऊपर चीज है। एक सिक्का लो खाली, बस बस बस। आहा देखियो नीतीश बाबू हमर ई सब चीजके हम सब रेस्पेक्ट करै छियै, मानै छियै और मनबाक चाही। और खाली अहाँके प्रयागराज के गाड़ी भेट रहल है, सबटा प्रयागराज जाय वाला गाड़ी सब। देखियो इहो प्रयागराज जा रहल छै। नया रेड कपड़े में बांध के रख लीजिएगा। जिन भगवान को आप मानते हैं उन भगवान को मानते। नारियल कपड़े में, रेड कपड़ा, लाल कपड़ा में। Thank you दीदी। के बगल में ढाबा अहाँके, ई ढाबा नहि भेल, ई ढाबा से कनि नीक, रेस्टोरेंट से कनि खराब। भूख से मुँह कान सुखा गेल देखै छी। बताउ गदगर छै सर, गदगर रहबाक चाही। नीतीश बाबू कथी कहलिए यार? मुख्य मुख्य फाइनेंसर सामने। खाय से पहिले तते फाइनेंसर के जे खेनाइयो नहि घोटेतै, तैँ कहलियै। अहाँ की कहलहुँ हमरा जे भैया कहियौ? हम कहलियै नहि, भाईजी भाईजी कहबै तऽ अपनापन फील हैत। तऽ अहाँके किछो हुनकर पाइके खेबोमे लाज नहि हैत, आ हुनकर पाइके किछु खेबोमे लाज नहि हैत। आब देखियौ बरियाती लए तऽ हम नहि ककरो कहै छियै, कन्यागत पर हम बेसी प्रेशर नहि देबऽ चाहै छियै। हमरा पाइए दऽ देता अपन। नहीं नहीं, जे होता के झंझट किया करो। गोमोस बुट्टी चाहिए ने, खाली झोरे छै। ओ गोजि कऽ देखऽ पड़तै। लाओ लाओ लाओ। हाँ हाँ, लिअ यौ, पुड़िया आयल। अब इनका तऽ गड़बड़ा गेल। भात नहि लेबै? खाउ खाउ, भातो तऽ आबऽ दियौ। तते भूख लागल छै जे खाउ खाउ। की कहलखिन है अबै देरी भाईजी? भाईजी की कहलखिन है आबिते देरी? खाउ खाउ, भात एबे नहि केलै, खाउ खाउ। अहाँ हमरा सबके तते काल भूख नहि रखलहुँ। हमरा तऽ 3-4 टा नाश्ता प्लेट खा लेने रही। पेट में चूहा कूदैया, आब लागैया जेना जान। बच्चा वाला शायरी सब कहलियै, चूहा कूदैया पेट अपना में। तरफसँ चूँकि ई भाईजी तऽ प्रणव बनेलखिन हिनका, एकटा बुट्टी दऽ दऽ रहल छियनि। आहा। एकटा बुट्टी जे छै है से भाई अपन चाउर कोटा वाला नहि ने छ? अहाँके कनिए हमरा दऽ देब। चाउर बढ़िआँ लऽ लेबै आ प्याज नेने आयब बौआ, कट काँचे वाला, आ नेबो हुए बाड़ीमे तऽ सेहो तोड़ि कऽ नेने आयब 4 टा। बुरा नहि मानो। हे नीतीश, तऽ मिलबै की छियै? और अहाँके ताकि कऽ दऽ रहल छी एकटा। केकरा बुट्टी? अहाँ अपने नहि खाइ छै? हम दूटा से बेसी नहि खायब। अच्छा, तऽ अहाँ बेकारे मंगेलहुँ ने, उठे जाउ ने। भाईजी कहथिन की भने उठते बात बाँटि लेब। देखियौ, अनकर पता पर तऽ ध्यान नहि देबै, अपन परसै छी। भात ठीके कनिके कऽ देलक है। बुझै छै, सोइत सब छै। हँ, खेबै एकदम गनगना कऽ हमसब। तो चम्मच तम्मच हटाबऽ, ई सब चम्मच तम्मच सब। बड लागल। हैया। हालांकि हे जखन अहाँके हे, नहि नहि नहि, एखन नहि दियौ, एखन नहि दियौ। ए मोन फेर देतै, बाप रे, सब गड़बड़ा जखन एके बार। जखन अहाँके जोरसँ भूख लागल रहत ने, हाँ। तऽ मोनो नहि करत खाइ, बुझलियै? खाना जे खेबै ने, एक कौरमे माला खतम। अहाँ एके कर खेबै तऽ राखि मौस लऽ लिअ अहाँ वला। नहि नहि, से नहि हेतै। नहि नहि, प्याज एकदम देखियौ, बाड़ी वाला अनलक है भाय हमर। हाँ, वाह। ई बात मानलक। ई अहाँके होलो। नून भाईजी सेहो नेने आयब बस। आओर एकर बाद अहाँके हम नहि तंग करब। मिरचाइ 2 फाँक कऽ कऽ देलक है, रैका हाटके मिरचाइ छै। अच्छा। शुरू करू, शुरू करू हौ। पहिले है भाईजी छथिन स्पॉन्सर, भाईजीके शुरू कर दियौ। भाईजी, अहीं स्वाद कहबै तहने हमसब खेबै। अहाँ नहि अगर नहि नहि, सब आदमी खाउ ने, आब आब स्वाद देखियौ, जे रहै। खतम तऽ अहाँसँ पहिले हम कऽ देब, बॉले बुझा गेलियौ। एना चलू, इएह देख कऽ लाइन खतम कम। खइयौ ने, कनि टेस्ट करियौ ने, तहन ने रिव्यू अहाँ देबै, तकर बादे हमसब खेबै, नहि तऽ हम मुख्य फिनांसर आप ही हैं आज। फाइनेंसिंग के बात नहि भेल, किछो रहै, अखन भूख लागल यऽ। हँ, मुख्य फाइनेंसर ऐसे नहि मतलब जे भूख भूख लागल छनि, खाए दियौ। फाइनेंसर एखन तते पाइके नहि कहै तऽ स्वादो नहि लगतनि। की की छै व्यवस्था? कनिको स्वाद लागल झोरमे? मांस कहाँ खेलहुँ? तरीमे लागल कि नहि कनिको? तोरी में छै ठीक ठाक। ठीक ठाक। यौ, मौसके अहाँ बताउ। अहाँके तऽ स्वाद नहि बुझैत हेबै। दू बुट्टी खायवला आदमी कथी स्वाद बुझतै? ठीक नहीं नहीं, ठीक छै। ठीक छै। बहुत बढ़िया। चलू तहन आब हमहूँ शुरू करी। हम तऽ तरी पर बेसी ध्यान नहि देबै। हमरा बुट्टी ओना नीक देलक है बुझाइया। खस्सी बुझाइया अहाँके 7-8 किलोके छलै, हड्डी नहि जुआयल छै। देखियौ, अनकर पेटमे अनकर स्वाद, अनकर मुँहसँ अनकर स्वाद। ग्रेवीमे मसाला खूब छै। कोनो बड्ड नीक नहि कहबै, बड्ड बढ़िआँ, बड्ड बढ़िआँ। लेकिन भूखो लागल यऽ, पाइयो लागि गेल, तऽ खेबै तऽ पूरा। अंदर में ये हमर बाहर में। पूरा खेबै। नहीं, हमर बाहर कोचिंग अथी के अंदर में छै, स्कूल के अंदर में। आहा। जितने स्टैंड ये, वही में हमरा लागल छै। जते मोन जते खा सकै छी ने, फ्री छै ने, फ्री छै ने, जते खा सकै छी। भैया, फ्री छै, टेंशन क्या लै छी? पहिले अहाँ लऽ लिअ आ हुनका दऽ दियौ, प्रणव जी के, किएक तऽ हमरा आब जे अछि से भऽ गेल। नहि नहि, प्रणव जी पर विशेष ध्यान राखऽ छै। नहि नहि, विशेष ध्यान राखैके छै। हम सब तऽ नहि बुझलियै कखन कतऽसँ फोन आबि जायत। ठीक है, आ रहे हैं। आ हम तऽ खाय लए जीबै छी। अहाँ अपने कहै छियै, हमसब तऽ नहि कहलियै, हमसब हम खाय लए जीते छी। जा, क्या भऽ गेलै सर? बाप रे बाप। एहिमे अहाँके पाइके पहिल बेर खेलहुँ, स्वाद आओर बुझाइत जाइ छै। एखन बहुत बेर खुएता। तैं तऽ आब देखियौ, भैया ने, भाईजी। भाईजी, भाईजी हमर सबके ऋषि भाईजी। बड़का भाईजी। बड़का भाईजी। एक मुट्ठी लऽ लिअ। बुझलकै जे मौस के पाइ लगे लला है बिल, लेकिन पकड़ा देबे कलियन भाईजी के। देख कऽ जहन ओहिमे देखलखिन जे ज्यादा ई छै। अब सब बेसी खा लेला। लगे लेबै, कते लेबै अहाँ? 25-30 रुपया के चीज छै। नीतीश बाबू, केहन रहलै? बहुत बढ़िया रहलै। हम तऽ दू पीस खेलहुँ, एकटा अहाँके देलहुँ। दू पीस गिना देलकै यौ जे देलियै, आ सौंफ, आ आधा किलो सौंफ देखा देलकै। की भाईजी, सौंफ खेला कि नहि आधा किलो? बाप रे बाप, छैहे की? की करतियै से पहिले बताउ। जखन ओ पाइ लए लेलक। डिब्बा डिब्बा लऽ लेली कि छोड़ि देलियै? डिब्बा छोड़ि देलियै। मौस खायमे लेट तऽ कऽ देलियै, तऽ आब ओकर भरपाइ हमरा सबके एहिसँ करऽ पड़त। धोनि देख सकै छियै। समय तक बर्बाद केलिए, आब देखियौ धुनि।